जे सिनेमा देखतै ताहिसँ कॉमर्शियलाइज हेतै ने, तहन ने बिक्री हेतै। तऽ एतऽ ओहिपर होमवर्क नहि होइ छै। मैथिली फिल्म विचार जे एकटा इमोशनली अटैचमेंट तऽ अइ, मिथिला मैथिली मैथिल छी तऽ हमर सबके कर्तव्य ओना सीधा सा बात छै। हमरा एक्सेप्ट करऽमे कोनो ई नहि अइ जे हम सिनेमा बनेलहुँ तऽ बहुत धाकड़ छलैए, ई छलैए छलै, बहुत सारा कमी छलैए। दोसर इहो देखलियै जे प्रोड्यूसर सब रहै छथिन जे अहाँके मतलब जे पुरनका एक्सपीरियंस छै, जेना हमरा हाफ मर्डरके बाद कएटा फिल्म बनलै, लेकिन देखलियै जे मतलब आब की समस्या छै, ईगो प्रॉब्लम छै या जे छै, लेकिन जे एक्सपीरियंस केने छै ओकरासँ एडवाइस नहि लेल जाइ। एकटा बजट हमरा देने रहत जे एतेसँ एतेके बीचमे हेतै, जहन ओते पाइ लागि गेलै आओर शेड्यूल देने रहत 1 महीनाके, 1 महीना बीत गेलै, तहन आओर डिमांड जहन आबऽ लगलै तहन हम कहलियै जे भाइ एक बेर जाकऽ देखल जाय जे ई मैथिली ओ ढंगामा बहुत नीक प्लेटफॉर्म दऽ रहल छै। ओकर बाद फेर ओहि मैथिली फिल्म के बाद दोसर मैथिली फिल्म बनाबऽ के अपने विचार नहि केलियै? नहि, विचार तऽ अइ।